Hello guys, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. ई भीड़ देख कऽ अहाँ सब सोचित होबै कि हम कतऽ आयल छी, तऽ ई जानऽके लेल अहाँ सबके पूरा वीडियो देखऽ पड़तै। चलू, तऽ ई हमर रूम जतऽसँ हम निकलली और अखन कतहु जाइके लागि हमसब तैयार भेलियै और बाइक पर चढ़ै छी हम। चले हम कतऽ? जदुआ मारे बंगालिनिया, बंगाल। हाँ, बंगाल। हाँ। देखियो गाइस, ई सब लेट कर रहल है। हमरा सबके कोलकाता जाय के है, कते दूर के सफर है। ई सब देखियो झंझटिया आदमी सब। कलकत्ता नहीं, कोलकाता अपन नैहरा जाय छी। ई कलकतिया अहाँ के नैहरा नहीं, वाली छी ना। अहाँ के माय के नैहरा। नहीं, हमर नैहरा, हमर ससुरा। ससुर। ससुरा। केना ससुरा भेलै अहाँ के? कलकतिया वाली के घर वाला हम छी ना। ए, अहाँ घर वाला छी। ए, एकेटा बैग में सब सामान हटा लेलिए और ओतऽ बैग किनबै आ बहुते सामान सब लेने है। बाय गाइस, देखिए ए, जल्दी कर ना। तऽ साथी सब, अहाँ सब सही सुनलियै, हमसब जा रहल छी कलकत्ता और जनकपुरसँ जयनगर हमसब बाइकेमे ट्रैवल केलियै, कैलाकि बसमे कनी दिक्कत भऽ जाइत। बाइकके हमसब जयनगर मतलब कमलाबाड़ी शिवाके घरमे राखि देबै, ताहिके बाद ओतऽसँ साँझमे 4 बजेके ट्रेन हइ शामके, तऽ ओतऽसँ निकलबै। अखन हमसब जाइ छी शिवाके घर। पछाड़ीमे देखियौ लडुआ सब है। ई जयनगर चलि आयल। हाँ, ओतऽसँ हमसब आब कमलाबाड़ी जायब और ओतऽ शिवाके घरमे बाइक राखि देब और खाना पीना खाके निकलि जायब। देखियौ शिवा के घर में आयल छियै। ई लिली है, घूरै है, लिली है, घूरै है। ई लिली है, भेटू ई लिली सा कथी की आँखि देने का चमके वीडियो में ओकर गोली जकाँ। लिली लिली गली आ लिली लिली, देखियौ कते प्यारी है। ओकरा पर आगि ढारै है, जा सॉरी आगि उठबै है। कहाँ दुनी बदमाश है ई। हम बदमाश के मुंह एहन होय? नहीं, तू नहीं कुछ कर रही। बदमाश के मुंह एहन होय? बदमाश के मुंह तऽ अहाँ सन होय। देखी में लगे चोर सन कुत्ता। मुँहे ने बुझाय। हाँ, दिल्ली से बहुत बहुत सामान आनि लै छी, ओहि पर ओहि पर ठुस देले, ओहि में उड़ायल। हेलो गाइस, देखियो हमसब कलकत्ता जा रहल छी घूमऽ के लेल। हम पहिने अखनी हमसब जयनगर स्टेशन पर छी, गाड़ी में बैठ गेल छी। ट्रेन पर। ट्रेन में हम छी, फूलो देवी है, अविनाश झा है, जकरा कलकतिया वाली कहै छियै। लोक सुनि लेतै तऽ हल्ला भीड़ भऽ जेतै। 4 बजि गेलै और हमसब ट्रेनमे चढ़ि गेली गाइस और 10 मिनट छलै बाकी। गुड, सपने कहू हमरा यार, गाड़ी चलऽ लगलै। बाहर में कुछो नहीं देख रहा। बाहर में लाइट नहीं आती थी। कहिया बनल? अखन हमसब मधुबनी स्टेशन चलि आयल छी। अहाँ सब देख सकै छी। ई देख कऽ, ई नजारा देख कऽ सब गोरा चिन्ह गेल हेबै कि ई मधुबनी स्टेशन है, कैलाकि सब गोरा आन जान करबे करै छी। मिथिलाञ्चलमे सब गोरा जानै है। देखियौ साथी सब, राति भर हम वीडियो नहि कर सकली, कैलाकि सीटके कनि दिक्कत छलै आओर थकानो छलै, तऽ नहि केलियै। आब भोरे भोरे उठि कऽ आब 6 बजि गेलै, आब निकलैके टाइम भऽ गेलै। आबि गेलहुँ हमसब कलकत्ता सियालदह। कतऽ? सियालदह स्टेशन। तू कतऽ एलै? देखिए सियालदह के ट्रेन के पटरी है गाइस, सियालदह के। कुछो नहीं देखा है। देखिए अभी लास्ट स्टॉप है। Welcome to Selan. Hi Shibu. साउथ लिखल है केला सियालदह साउथ। साउथ भेलै, नॉर्थ भेलै ना। गाइस, हमरा फेस वॉश के जरूरी है। फेस वॉश। हम छी। अच्छी ऑटो रिजर्व अच्छी। मेमोरी फुल नहीं कर लिया। तरबूज गिरो। Father of nation. Sandwich. Sandwich खेने छियै? नहीं नहीं, ब्रेडे के रहे लेकिन। गाइस, सैंडविच आची आची। नहीं खेल अपना और जो कहे कथी? खरबूजा। रिजर्व टैक्सी आची। बूट नहीं कहै छै से खाने का एकरा खरबूजा। ओ। हमरा नहि खेल साथो मिलतै मोमो। वाह, मोमो, भूख लागल है। सब मिलतै। शादी, त्योहार, सोशल गैदरिंग या डेली लाइफ में डिस्पोजेबल सिंगल यूज प्लास्टिक को नो कहते गाइस, हमसब कुछो नहि खेने छली, ताहि दुआरे मतलब भूख लागि गेलै तऽ चलि गेली हमसब खाइ लए। आओर एतऽ आइडियो नहि छलै कि कथी मिलै हइ, नहि मिलै हइ। लगै छलै कि खाली बंगालिए खाना मिलतै। चलू, देखबै छी हमसब कथी खैली से। केला अच्छा देने ई तऽ बड़ी बड़का है यौ। पैसा अनुसार के है सामान, बुझलिए? जेना एक सर्विस कर रहे हैं। एक कोल्ड कॉफ़ी लाइएगा, एक कोल्ड कॉफ़ी लाइएगा मेरे लिए। जी हजूर। हाँ, वेटर है आप? ओके, मसाला डोसा हम ट्राई कैली और हमरा बड़ नीक लागल। और एहिके बाद हमसब गेलियै घूमऽ। तऽ कतऽ गेली, काल्हिके एपिसोडमे कहब। बाय।